भैया अहाँ किया पकड़बै? जनानी के काम छै, हम सब महिला करै छी त अहाँ की कराबै छी बीच में? रुकू न। की कहल जाय आंटी? 6 महीना के भाड़ा उठलै। उठल पकड़ नहीं कता ना पकड़ न गई ना रोटा पकड़ के कोई है नहीं। नीचे सुन ये दीदी कते हर बराई छी ना जल रुकू ना रुकू ना कते हर बराई छी प्रिया पकड़ से बीच में दबा। प्रिया पकड़ ना नीचा सा बोल हां उठो ला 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 महीना के भाड़ा उठलै। उठलै लाल दीदी के उठलै, रिंकू वाले के उठलै, बचना वाले के उठलै, दंगा उठलै, सरवाली के उठलै, कल्याण वाले के उठलै, रिंकू वाले के उठलै, महीना के भाड़ा उठलै, सब के उठलै, सब के तोहर कहां कहल को उठला? हमहु कहल हमरा कहल के भीमपुर वाली कहल के ना। ए ए जय श्री राम, जय श्री राम। नहीं दिनकर बाबा, जय दिनकर बाबा। हां दिनकर बाबा लागू ना शूटिंग है जे मैं बुढ़िया तू और एक बेर में नहीं होय है। ये हमरा कहां सिनूर क्या देली? रुको ना क्या दै छी। चुप जा बैठल पूजा विध कर दियो तकर बाद देब सिनूर लगा। खबे कखनी? आरो बाप रे चुप रहिए की कहत दीदी सब ये। हां ओकर की करेली से कहू त घरे में रहती नहीं हेती। अहूँ जे छियै न माथा के बोझ बनि गेलियै। एहन को दुल्हा रहलै पोखरियो में तऽ संगे लगले जेना कोइ लए कऽ चलि जेतै जंगल में तेहने करे। की कहत आंटी सब संगे संग घर वाला के लए कऽ चलि। चुपचाप रह। फसल हमर काकी फेर काकीए नै है देखी कते काकी अहाँ के नै बाजत के बाजत और आंटी सब की कहत काकी सब वो गैर पड़े छ। हां चुपे से ठड़ा छ भगवान के जय दिनकर दीनानाथ सब के नीक करिया भगवान सब गोर लगी ना सब के नीक करिया बाल बच्चा धिया पुता बाल बाग फूल फुलबाड़ी बाग बगीचा भरल रहिया। हमर एक ललबटा दुल्हा छै भगवान ओकरा दिनकर बाबा दिह बुद्धि जे पोखरो आबै छै रेब उठबेला आ संगे संग चलि एलियै। की कहते हमरा गाम के दीदी काकी सब देखियो पछा पछा चलि एली। की करबै रेबो करै छै पछे पोखरे पर एतै मंदिरो जेबै पछे पछा जेतै। ऐ चुप ना की जाने की लोग अहाँ कहै छी कनिया नै से लाल बटा छै ओकरा त एते बुद्धि अहाँ के देहबो नै करत तै संगे चलि एली ना काकी। भगवान के गोड़ लागेला भगवान के पूजा में जाएला बुद्धिमान करे छी। हमहु जो पानि उठबेला नहीं काकी यार उठबे छै तू कहिन देबी हम बैठ ना रहबै बुढ़ बुढ़ दहा उठबे छै आशीर्वाद दे छै उ सब। जय दिनकर दीनानाथ हे सूरज भगवान सब दिन अहिना उगैत रहियो। कनी देर रुकू ना आइए कनी देर रुकू ना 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 भाई रुकले छी नहीं पर लाओ नहीं है तो लाओ ना जल्दी आओ ना जरूर लगा दे सिंदूर लगा ना हम लोग की अगर राजा की बात वो तो सच जा हम डलिया कथा लगा है क्या ए उ क्या उठा कर लगे विशाल हमरो कहीं ने बाबाजी बना देते रे ये कथि कहलिए ए नहीं आओ मैं ना नहीं जाय के छै हम बाबाजी अहाँ के टीका लगा दै छी पूजा के लिए हम हमरा ना जाय के छै रहो हमरा ना माय ने कुबेर ने जाय के छै बुढ़िया कथि मारबै चलू त हमरा ना चलू हम पूजा के लिए ना हमहु त रहे उठलिए कम से कम हमरा ना चलू एकर हुए हम पूजा करै छी तकर बाद। अरे रामलाल एना या एना या ये चलो का गोर लागी है एता हम रेप कर लिए नहीं जेते हटू अभी हम के लिए हमरा धरो अगे तोई जान में ना रही ये हमर घर वाला हम जे करबै से जे बेटा छियै हमर घर वाला संग संग एलै गोर लगलै चल हमरा संग संग एलै हमरा त रैप करते एकरा कोन जरूरी रहै एमे खट्टा है ला तो सलाई कोई नहीं हमर हमर गुलाब जामुन दूल्हा के नहीं करबै चल गोर लग चल रे दूध ला हमरो लाओ तो ये मुलाई खड़ा भए करबै हां त मैं ने जबै त छोड़ के खोज के हम चल जेबै ले इधर चल जे ओते करिया रे जो ओते करबै रे चल ना ओते रे गोर लग डाली राख सुन ना नहीं जाके छै आज जानो हम रेप करै छी ना एठाम पूजा करबै हम त पठा दियै रामलाल हमरा पाछू पाछू या लगले गोर लगले चल या अब गोर लग ठड़ा हो दिया त गोर लगले छै रहना हां चाचा रे कनी लगबी से अस्थिर से लो सबका बाड़ी फूलबाड़ी सबका बाग बगीचा भरल रियो सबका धिया पुता के नीक रख करियो शिक्षा नौकरी दियो ए दिनकर बाबा हमरा रामलाल का सामांग दिया ए केन मजबूत छै सामांग दिया गोर लगै छ शहर या कत जतै दाइन रे ए दिनकर बाबा गोर जा जे मन से करियो हे दिनकर बाबा तोरे कहै छ अरे सबटा डहल जाय त खड़ा रहो त खड़ा ओत हम न करै छियै बहुत दिन से पूजा देखी के देखी के नहीं सुनै अब ठड़ा रह उ कहै छौ नै जो से कह दै छौ ये हम रेप के लिए ना हम अहाँ खातिर ले जाय त केना के ले आ छै त खतर रह माई के पास में रहबै हम रेप के लिए चलू न जाइए हम तो जेबै जो हम तो रामलाल खातिर न रेप के लिए कनी माय के लग हमरा कनी छोड़ देलिए एक पर जरुआ देखी तोहर और खटखट ले जो जो ना अपन डाली ले जो रेप के ला अगरबत्ती बाज दी गए हे दिनकर बाबा देखो की करबै हम अभी रामलाल खातिर रेप के लिए 25 बरस हम रेप करै छियै दिनकर बरस आइ गेलै त उ घैच के ले आ गेलै रामलाल के चाचा पकड़ के लाबै चल रामलाल दैया ये हम टीका लगा दे चेल करे ऊपर चलो टीका लगा दे ले ना हम अपने टीका हम लगेबै लगा देली टीका हाथ छोड़ छोड़ चलू तैयो अरे कनी कला एक गोल कहे रहबै से रामलाल आ सर रेप छोड़ देबै हमे आइ गोर नहि लगबी नहि रवि त रेप हम छोड़ देबै 25 बरस से रेप केना छियै हम नहीं लग में जाओ लग आ ये लो उतार रेप उठेल के रेप ल गोर लागे। लग छी रे रेप दुनू गोड़ा छोड़ दे रेप दुनू वाला छोड़ देबै हम नहीं छोड़बै छोड़ देबै रे हम त करबै हम त करते रहबै अच्छा टका पैसा कोन में हेतै रेप मगी सोम में अगो दिनकर बाबा जे धार देता ना तैर जेबी धर दिया भगवान सबके धर दिया हे धार देते त एने यो ओता धारै छै रगे तब तोरा धरबो नै गोर लागू नीक से त बैठ के सब पीट करै छै जय माता दी एने बड़का दही तब छोटका दी जय दिनकर दीनानाथ। बैठू बैठू त बैठू पीट करै छै तब जेबै बैठू अगरबत्ती निकालो ना एमे खाय ला कखनी देते ई ठकुर घर में पूजा करबै तब देब खाइ ला छोटका का कर है निकालो ई पछाड़ी से दे हमरा वाला दियो ना के कचनिया वाला दियो ना ना गे तोरा धरो खाय वाला कचनिया वाला दियो फिर ना गए हाथ उठै छै ना घर जेबै लाज देबै तब तोरा ठकुआ देबौ केरा देबौ गोर देखै छी ना हाथ उठै छै गोर लगना रहैया ना एकेटा समतोला तावा दे दे एगो हाथ उठै छै घर जेबै ना लाज देबै ना तब धिया पुता के परसबै खेती अस्थिर से गोर लग ना उठाओ ना दू बेर के चढ़लै भाड़ा चढ़लै 6 महीना के भाड़ा चढ़लै 6 महीना के भाड़ा चढ़लै जय दिनकर दीनानाथ नाम अथी होबे कोई ए पानि कहाँ ढारे जोना ढारू नहीं है ढारू ना लपे लगा ढारू ना लपे लगा परमान दीदी के करला माथा वाली के भगवान का करला ए माथा वाली दीदी के करला जय वाली दीदी के करला जय दिनकर दीनानाथ सबके नीक करियो के करला हमरा चुनालाल बाबू के नीक करियो दाढ़ी कतौ कतौ उजर छै ओकरा खूब के पका दियो चल गबड़ा वाली दीदी के चढ़लै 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 चलू घर हमर पूजा भए गेल चलू घर चलू हमर पूजा भए गेल बुढ़िया लग नहि बैठे के छै भए गेल जाइ चौके भए गेलै पूजा रे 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 रामलाल ana घूर ना टीका आर देबो चल जबी हमरा सुपारी अरे ये ना रामलाल गोड़ लागना रे कहे दिनकर बाबा हमरा माय के 6 महीना पगार लगा दियो हे दिनकर बाबा हमरा माय के 6 महीना तले भी पावन हम सब दिन करियो सब दिन ठकुआ माल की ठकुआ खाते रहो पान दे लिए लिया ये के लिया उठाओ ना भ गेलै एक आदमी चौर सब में है हमरो में है तो सब से तोर में है लोटा नीचा और सब कुछ ले तोरा के हां तोर में है जे ऊपर का में नहीं है ऊपर का में से है ऊपर को में नहीं है अच्छा ले लेना रामलाल टीका ले ले हमरो में छले में नहीं है हमरा में हे दिनकर बाबा हमरा रामलाल के कुछ कलेप नहीं लगी हो हे पैसा टका मुल्का दिया से कहले नहीं जे कोई मेरा सामान ले आओ पहले सामान है तो टका रुपया के पूछे छे रामलाल ले ले मुल्का हेते के लेते अच्छा अच्छा के मांग ये रात ना दियो भर देले काम एना कर ऊपर से उठाओ ना तब ले अपन अपन ले ले आ कोई गिरे ला करे अच्छा गिरे देखिए जे मैं रे तो देखियो ना कतरा धार के दै छै हमहू देबै ओठना ए कनिया कतरा धार करा कनिया ना सावे जो कतरा धार देखो हे दिनकर बाबा की हम कोख में जन्मेलिए 6 महीना के रे भाड़ा उठेलिए हमे आ से देखो ओकर घर वाली के पीछे दौड़े छै भागले बड़ी उदगार में छै बड़ी खुशी में छै हम हाथो न उठेलिए भागले घर वाली लग कतरा झाड़ में ओतऽ दरबर दै छै आ माय के के ताकै छै देखो हे दिनकर बाबा को हम रामलाल खातिर मरै छियै आ रामलाल के बियाह कए देलियै बहू खातिर मरै छी दौड़लै बहू सके पीठी एकदम पिठिया ठोक के ने कतरा झाड़ल हम लाबलियै गोड़ लगतै हमरा रामलाल खुशी हेतै हँसतै भागि गेलै की करबै हे कनि सुधार दे हे दिनकर बाबा सुधार दिया कहुना के हे हमरे पीछे पीछे रहतै माइये के पाछू में रहतै सुधार दे हे दिनकर बाबा तोरे कहै छौ से हमरो देखो से हमरो बेटा के केहन दिमाग आइ भए गेल कतऽ चलि गेल छलियै माइयो के देखऽ पड़तौ ना तऽ देखऽ पड़तै पूजा भए गेलै लिअ आंटी भऽ गेलै ने ने गोड़ लागलियो हम लिअ आंटी अहूँ पकड़ू। हे चल आब भूख लगले बड़ी जोर आगो बाबू के पूजा के जे रीति रिवाज करबै नहीं है भेलै तऽ आब भऽ कते गेलै ना चलू चल चलू आंटी सब जी आप थाओ थाओ।